गे दाय गे दाय, आइ उठऽ में कनी लेट भऽ गेलै, ताहि दुआरे काम काज में हमरा देरी भऽ गेलै। धर धर काम काज करऽ पड़तै। कलश के झाड़ा लगला। गे दाय गे दाय, बरबाद दारू तोड़ दे। या डर हम के के लिए चलै छियै? अरे, इनका नहीं देखाइ छन। अरे वाह। गे दाय, आन्हर भऽ गेलियै। इनका सुझाइ या हमरा के अपने बच्चे कोम देखै छै, ओहो के तऽ देखाइ दैया। हमरा देखा दे। हम बाप रे बाप। बिहार देखैत रहे कतऽ से की आबै ना, इनका कोखी के कास नहीं कैल होइ छन। केना हम खोखी के गागो? हमरा अपना लट्टी लागल या कैसे तो। तो मुंह की तक जा सके या। बाप रे बाप। या ई बुढ़बो को इनका सने के गेल हा, सने गेल, कुछ आंखे देख के उठे कहता। कते मेहनत से बर्तन बासन मज के ले से बुढ़वा गिरा देला। आय ना कहले बात करत रह है के देखे छ। आय जी हां न से हाथ हमरा के माजा पड़त। हो आलू कोबी के तरकारी, हमरा भऽ गेल बेरोजगारी। आलू कोबी के तरकारी, हमरा भऽ गेल बेरोजगारी। हो पालक छाँटी छाँटी कहुना दिनमा काटै छी। हो अपन बाबू साथे दुख दर्द हम बाँटै छी। हो अपन बाबू साथे दुख दर्द हम बाँटै छी। जहियासँ माय मरल हमर, तहियासँ बाबुए साथे बैठै छी, अपन दुख दर्द बाँटैत रहै छी। हमर कनिया तऽ हमर दुख दर्द बुझै नहि अइ। आँय, कोनो बात बाजै छी तऽ झझकि कऽ उठैया। एक तऽ जहियासँ ठण्डी गिरलै हन, तहियासँ काम काज मन्दा भऽ गेलै, काम काज नहि लागैया। दानी रहिते तऽ नीक नीक चीज सब खैतहुँ। हैया देखै छह, पालक अपना बाड़ीमे केने छी, उएहके खोँटि खोँटिके खाइ छी, कहुना दिन गुजर काटै छी। दैया के दैया, कखन गेलै यऽ? आँय, एक भोरे गेलै करके हम पालक के साग लऽ कऽ अबै छी, साग भात बनायब, आ से नहि लऽ कऽ एलैया। वएह कऽ हम आलू कोबी के तरकारी आ भात बना रहल छी। की करू? आँय, ओकरा भर सबेर रहै छी तऽ हम खानो नहि बना सकती। ओनाहितो हमरा उठऽमे देर भऽ गेल हँ, आ खाना जे सबेर सकाल जे नहि बनैतियै तऽ हमरे बबैसतै। आ जखन से जे एतै, जेम्हर से जे एतै, से हमरा खाली कहतै, खाना बनल की कनिया? कनिया, खाना बनल? बुझ बुझ, अखन ते हम कहली, कहते खाना बनल, से बुढ़वा बाजि देलकै। है, केहन छथिन? कखन बनत? पेट खाली भल तऽ भूख लागि गेल। केहन छथिन मोर बदन से? अखन ते एलखिन, कनि काल रोकथुन ना। खाना बनल, खाना बनल, अखन नहि बनल छै। 11 बजे खेबै, खाइके टाइम नहि भेलै? तऽ हमहूँ तऽ करि दै छी। कहाँ हम सुतल छियै? आइ कनि उठैमे लेट भऽ गेलै हम, ताहि दुआरे कनिको खानामे लेट भऽ गेलै यऽ। हम की करू? सब दिन तऽ सकाले बनि जाइ छलै, आइ एहन देर भऽ गेलै। बात करै छथिन यो हो। बना देलियै, बस भऽ गेलै भात। हमरो भेल, उठैमे लेट भऽ गेलै। देखियौ, हैया पालक के साग आनैमे तें देर भऽ गेल हमरा। तऽ जब पालक के साग लऽ लिअ तऽ कुट्टी काटि कऽ माल के दऽ दियौ। बुझक, माल के किया दऽ देबै? अरे, साग भात बनाउ जल्दी सँ। साग भात कपार बनाओ। आ बनि गेलै खाना। बनि आलू गेलै कोबी खाना। के तरकारी आ भात। बुझह, हमरा मन छल कि साग भात बनैतहुँ ताकि हम खैतहुँ भरि पेट आइ। ओ तऽ साग लऽ कऽ 12 बजे तऽ खाना बनेबै हम 13 बजे। बुझ बुझ, आइ कनि लेट भऽ गेलै तऽ केहन बात हमरा बाजि देलहुँ आइ। हाँ, आ हमरो में कनि देर हो गेल तऽ बाबूजी केना बोझे हमरा पर, ताहि दुआरे कहलियै आलू कोबी के तरकारी आ भात बना छी, वएह सब खिया देबै, साँझ में साग बना देब, बुझलौ? कहलहुँ भूख लागि गेल ये हमरा। हाँ, तऽ खाना बने है तऽ खायब ना। बुझ, अरे किछु नहि यऽ खाइ लए? बुझल, किछु कथी रहतै? किछु कथी रहतै? छै तऽ आँय, तिला संक्रांति वला लाइ मुरही सब छिते छै, इएह दऽ दै छियै। हँ, इएह नीक रहतै, दऽ दै छियै। दिअ ने कनिया खाइ ला जल्दी। ये दैया गे दैया, सब खाय खाय करे है, खाय खाय करे है। वएह दऽ दै छियै, तिला संक्रांति वला लाइ मुरही दऽ दै छियै, वएह अपन खेतै, ताबे पेटमे खलल ढुकि गेलै सबके से। अच्छा, दै छियै हम, रुकौ। अहाँके खल्ला ढुकि गेल, हमरा किया ढुकत? किछु से किछु बाजै छी। हाँ हाँ, हम ही खाय खाय खाली करे छियै ना। ई लो। हम ई सब खेब से हमरा पचत? बाबूजी। तोते बजे झाड़ हुआ लगत हमरा। खाना चढ़ले छै, ता तक ई खा लेथुन लेथुन। नहीं, हम नहीं खाब, जाओ, हम लऽ जाओ। देखो, तिलवा के लाइ छै, मुरही के लाइ छै, खा लेथुन। नहीं, नहीं, हम नहीं पानी खाब। पी लेथुन ना। हम खाब ई बनै छै से खाब, हम ई सब नहीं खाब। कपारो पर रहथुन, खाय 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 भूख लागल ये बोलू, आ खेबो नहि करै। हमरा ई नहीं पचत। अरे, बचल है, खा लेथुन ना। तोते हम बीमार पड़ जाब तऽ इहे करब हमरा। अच्छा, नहीं खाओ नहीं खाती, हुनकर बैठा दै छियै। आइयो लिअ, जब तक खाना बन तब तक ई खा लिअ। भाई भाई भाई, हटाउ ओतऽ से हमरा लग से। ये तिल भाई, ई लाइ मुरलाइ जाउ खाइ लए हम। अरे, तऽ की भेलै? हे, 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 हटाउ। ते तिला संक्रांति में खेलहुँ से पचल नहि, या हम अखन ई लाई मुरही खाय ला जाउ नहि। गे दैया, गे दैया, भूखो लागल है, लाई मुरही खेबो नहि करब? आँय? है तऽ भूख लागल है तऽ अन्न खेबै कि उ लाई मुरही खाय ला जइए? आँय? अच्छा ठीक है, नहीं खाओ, जब खाना बनत ना तब खाए, हमरा नहीं मतलब है। बुझो खा बोला देला जाओ। देखै छहक केना पिनैक के भागि गेलै। धुर भाइ, जाय दे, माल जाल के सानी लगबै दे। जाबे खाना बनतै ताबे माल जाल के सानी लगा लेबै हम। यै कथी? कहलहुँ हम कनि आबै छी बथानी पर से, माल जाल के देख के कनि आबै छी। तो जाओ ना तो। हाँ, जाबे खाना बनै ताबे हम कनि देख लै छियै, सानी भूसा सब लगा दै छियै। अरे जाओ ना तो, ओहो ने जेना हमरा पूछि कऽ जेता। माल जाल के देखै दैया के दैया, खाना तऽ अभी बनते छै, समय कनि टाइम छै। आइ दुनू तऽ लाइ मुरही नहिए खेलकै। एना करै छी, ई लाइ हम ही खा लै छी। नहि खेलकै कोइ तेसर की, लेकिन हम तऽ छी ने, बड्ड भूख लागल यऽ हमरा, खाइ दे। ओना तऽ तिलके लाइ हमरा बड्ड पसन्द, बड्ड पसन्द। सब दिनके खाइ तऽ कते नीक लगतै। ओना तऽ घरमे होइ तिला ठण्डा से छै, एते खाइ दे। गदिया गदिया कते स्वाद लगै है तिलके लाइमे, कहतन आ से नहि कोइ खाइ लए मानैत रहै है। आर के बाजि किया नहि रहल यऽ से नहि कहि, एकरा डॉक्टरसँ हमरा देखबऽ पड़त। बाप रे बाप, पूरा आवाजो नहि दऽ रहल छै। मोन तऽ होइए फोड़ि दू। समाचारके बेर भऽ गेल हन, अखन तक नहि के धऽ रहल छै चैनल सब। आबि जाकऽ लगे हँ कि पेट कनि भरल हँ, नहि तऽ भूख के मारे हालत खराब छल हमर। कते नीक लगे खाइके बादाम दऽ कऽ लाइ के बनेने हमर मियाँ। हमर नैहर के लाइ मुरही आर छल से कोइ नहि खाइ लए मानै छलै हँ। कते नीक लगे हँ। भऽ गेलै। दीदी आ गया, पेट गुरगुराए लागल। ई पेट के गुरगुराए है? बुझा बुझा बुझा, तरकारियो जरि गेलै है। बाप रे, दैया दैया, के मत के मत करू। अरे हट न, कह कह, देख देख देख, जरि गेलै, जरि गेलै, गेमहर उमहरमे लागि गेलै। गिरा हमरा एते गुस्सा चढ़ैया कि एते ऐल फैल घर घरारी सब कुछ है न, हमर सियाने हमर ससुर शौचालय एकटा नहि बनेलकै घर में। कहता अखनी केना हम जाउ, कतऽ जाउ? सब्जी से एम्हर जरि रहल ये, आइ बुढ़वा से खाय ला मांगे है। की करू? कि हम बाहर तरफ जाउ? मन हमरा पिता करे हल। की करू? एक काम कर छी, बुढ़वा के चूल्हा लग में बैठा दै छियै। हाँ, इएह ठीक रहतै, इएह ठीक रहतै। बाबूजी। हाँ। ए कनि सुनत न। की? ए कनि चूल्हा लग बैठत न आब। हे, हम किया चूल्हा लग बैसिए? बाबूजी, कनि काम छै हमरा, सब्जी जरै छै तब तक बैठ जाथिन ई। कोन काम ये, बताउ ना जल्दी। गे दैया, गे दैया, ई बुढ़बा के केना कहिए कि कोन काम यऽ? अहीं कहता बाबूजी, आबत नहि, हर चीज बता दै छी, आबत नहि ये। हमरा बेटा बूढ़ के चूल्हा लग कहै छै बैसै लए, कनियो लाज लागैया अहाँके? बाबूजी, लाज करबै तऽ केना होतै? आँय? बाप रे काम एहन बाप। छै, समस्या एहन है कि की करी, हिनका मजबूरन की बैठा पड़ै। समस्या ये? ई पकड़थुन, पकड़थुन छलनी। हम खाना बनबै लए जाउ बुढ़ारी में? अरे कनि बना देथिन तऽ की भऽ जेतै? हम तऽ बना के खियबते छियै, अब बनला थोड़े ने कहै छै। कनि काल देखथुन, जब तक हम वापस नहि आबै छी तब तक। तऽ हमरा इज्जत नहि ये? हैं? और तऽ हमर इज्जत जा रहल यऽ आ हिनकर इज्जत के पड़ल छन। लोग देखतै तऽ की कहतै हमरा? किछो नहि कहतै लोक। लाउथ, आब बैठे चूल्हा लग में, पकड़त। बाप रे बाप। देखथुन बाबूजी, अगर जल लगतै बेसी ने तऽ कनि पानि धऽ दिअथिन। देखथिन, पानि छै लोटा में। बुझलियै? हमरा नहि सिखो ई सब, हम बुझै छी। अच्छा, हम आबै छी, हम आबै छी, हम कनि देर लागि जेतै, ठीक छै ने? आ तो जाइ छी तऽ हमरा बताउ ने। हो गेल, जाइ छी, बुझलखिन? बाप रे बाप, कनियो ने लाज होइ छै हमरा लग बाजी कहै छै हो गेल जाइ छी। बैठू, हमरा एखन कोइ नहि देखाइ छै। एक काम कर छी, ओहि सरसों वाला खेतीमे बैठ रहै छी, बैठ रहै छी एतऽ। केतैया केतैया हाय। ए हे हे हे, साग में हम बैठा देबे। हे, उठली कि नहीं उठली? गे मैं गे मैं, की हल्ला कोई? बाप रे बाप, ई तऽ हमर भैंसुर लगतै। बुझा बुझा गए, देख लेलकै, देख लेलकै, भगत। हाँ हाँ, साफे सुथरा जगह पे बैठू अहाँ। आँय, आरो जगह नहीं मिलल? हमरे साग के खेती मिलल अहाँके झाड़ा फिरे ले? गे गे केहन बात करै छथिन। अगर ई बात बुझतै कि खेत लोकरे छथिन तऽ खेत में हम कखनो नहि बैठतियै गे माय गे। है कहै छी रुकेला, केकर जनाना छी ये? ए रुकली कि नहीं रुकली? ए ए भाग जाओ, आइ भाग जाओ, दोसर दिना पकड़ायब ना तऽ टांग के छिटका देब, टांग के। बुझाता एते मेहनत से हम साग पात करै छी आ से खेती के आबे गिनाबे ला पकड़ेती रहा तब अहाँके हम बतेती रहा। खैर जाओ आइ। दैया गे दैया, केहन गाँव में बियाह कऽ के चलि एली से केकरो घर में शौचालय नहीं, केकरो घर में नहीं, कहाँ जाऊ हम से कुछो नहीं पुराया। पेट सियल के दुखा रहल। ओहि गाछी तरफ गेली तऽ हमर धिया पुता के खेले देखता, भरि गाछी धिया पुता खेल रहल है। आँय आइ खेती तरफ फैली तऽ गाँव के भैंसुर लगते आ से देख लेल बैठत। माय गई माय, केना देखने होते नहीं देखने होते, कते लाज वाला बात है, कते लाज वाला बात कहता। आइ एहिमे लेकिन एहिमे सारा सारी गलती हमरा घर के मर्दावा सबके छै, मर्दावा सबके। अगर घर में शौचालय जब बनल रहते तो अते तो हमरा बोए नहीं पड़े, दिन देखा रहते, बेइज्जती के सामना तो नहीं ना करे पड़े। आइ कहाँ जाऊ हम, कहाँ जाऊ, चारों तरफ लोग के लोग देखाइ छै, कहाँ जाऊ कहि तऽ। आइ गिद्दा है गिद्दा, अब कहीं नहीं जेबै, अब कहीं नहीं जेबै, घर जा रहल छी। आ घर जा कऽ तब मनसा के बताबै छी हम, तब ई नतीज लगा के धऽ देली घर में ना तऽ फेर कहत हमरा, ई फेर कहत। तम से हम घर पर खाना नहीं खेलहुँ हन तम से, आ चलि एलहुँ कोबी कोरियाबै लए। की करू, टाइम टेबुल नहीं खाना बनबैया मौगी, टाइम टेबुल नहीं। जब भूखे मरि जेतै तऽ बाप के आलू आयतै खाके। आँय, आ से बाजलहुँ हन तऽ भाइ कहाँ कतऽ उड़ल है। की करू हमहूँ, मन तऽ होइया के कखनो काल के भाइ गाँव घर छोड़ि कऽ अपन चलि जाउ परदेश खटै लए, लेकिन कथी लए जाउ, परदेश से लोग भागै गन गाँव। आँय, किया तऽ आब परदेशोमे नहि काम काज रहलै हन, नहीं रहलै काम काज परदेशोमे। अरे जहाँ पे खटै छलै 20 गो लेबर तहाँ पर देखै छियै आब 2 गो 4 गो राखै छै। एहि दुआरे राखै छै कि तरह तरह के मशीन सब लागि गेलै। आँय, मशीन सब लागि गेलै, आ मशीने भाइ सबटा काम कऽ लै हन तऽ लेबर के की जरूरी पड़तै, ताहि दुआरे सब भागै हन गाँव से बाहर से गाँव। रे चुनावा रे के बाबू, तोहर कनिया के खाना के उल्टा देलको। की कहलक? तोहर कनिया हाँ। खाना के उल्टा देलको। खाना उल्टा देलकै? हाँ। मर भाई, तऽ तू खेलक नहि से? कहाँ खेलियौ? बुझहक बुझहक, आइ हो खाना किया उल्टा देलकै उ? से हम क्या ने किया उल्टा देलको से? बाप रे बाप, हमरा बुझाए ओकर नाना सवार भऽ गेल हेतै कपार पर, ताहि दुआरे उ एहन काम से केलकै। तू ने बुझबिही किया उल्टा देलकै से? बाबू तऽ पुछलहक नहि तू? हम पुछलियौ, नहि बाजै छलौ किछो। बुझहक, एकदम बुझहक। पितियाले छलौ। पितियाल छलै? हाँ। बुझा तऽ हमरा फोन करे के चाही ने घरे पर से, तू एल हखन दौड़ल एतऽ। तऽ फोन करब तऽ हमरा मोबाइल देने छै। छोड़ा खाय कहलिया की बाबू? हाँ। तू खुरपी पकड़ा आ कहलिया हे देखै छ एहि सबके खर कमा दहा कनि कोबी मका, आ हे हेता तऽ देखक देखक, एने आबा एने आबा, देखै छ धानियो में कते खर भऽ गेला। खर तऽ बड्ड छै। ओरिया के कमा दिह कनि। ठीक छै, आ ठीक एने छै। हे देखला एम्हर और चीज सब रोपल हकन, हे आलू में माटि सेक के कनि देखा। आलूओ में चढ़ा देबै हाँ, ने? हाँ, हम कनि आबै छियै, देखने आबै छियै। ठीक छै, जो। आखिर की बात छै, कन किया एना केलकै काम? आँय, ठीक छै, ठीक। खाना सबके किया उल्टा देलकै? बाप रे बाप, पूछै दे हमरा, एकरा पूछै दे की बात भऽ गेलै, मौगी के कथी के झाँइ उठि गेलै नहि उठि गेलै से नहि कही। आँय, हम अपने तंग दबाव रहै छी भाई, खेती बाड़ी लए के, माल जाल के लए के, माल जाल के से सानी भूसा नहि लगेबाबे। देखा अखन ते दऽ गेलियै एक छिटा, आब देखा खा गेलै सब। आँय, आ भैंसी के एखन तक पारले है, ओकरा तऽ पौज बिना पौज केने बिना रहले नहि जाइ है, हर हमेशा पौजे करैत रहै थैर में से है एते। आ मौगी के की भऽ जाइ है नहि भऽ जाइ है? आँय, खाना के उल्टा देलकै, आब जेबै तकर बादे पता चलतै हमरो। हेलो। हाँ हेलो बाबू, गोर लगै छियौ। अंडाई निके रह, की बात दाई? बात की, हम कहले कि आबि रहल छी अपना घर, हमरा सासुर में नहीं रहे के है आब। आ कोनो लड़ाई झगड़ा भऽ गेल पाहुन सँ? लड़ाई झगड़ा नहीं हो बाबू, कह त आय अत पर त केकरो घर में शौचालय नहीं है क्या, तोरा पता छ? आइ हम गेल छली निकल के छोरी तरफ, लोक छलै हन, चारू तरफ लोके लोक छलै, भरल छलै। आ दिन देखार कते बेइज्जती होय, कनी कह तऽ आय तेहन अरे तेहन बाप बात रे के हमरा। बाप, तऽ तू आ आ उ समझ के नहि कहलक दाइ ई सब बात? दुनू में से कोई मनसा नहीं बुझे है, कोई मनसा नहीं बुझे है। आय बाबूजी जे है हमर ससुर, से सब दिना खाली जमीन ज्यादा खरीद के बात, ये भैंसी महीना महीना खरीद ले है, लेकिन एगो घर में शौचालय बने ते से नहीं होए। आ दाइ, आ पाहुन के कहक नहि ई सब बात पाहुन? वही मनसा के तैयार हो, ओकरा खेती पथारी से फुर्सत नहीं। हम तो चाहे छी मर जाओ, आय मर जाओ, आय भैंसी। हम केना मरि जेबै? आइ अखन केहन सुन्दर छियै। बाबू, हम तोरा बाद में फोन करै छियौ। मनायल आ कहै छियै यहाँ मरि जाय। आँय, किया किया यहाँ बथानी पर आबि के बैसल छियै? खाना पीना किया उनटा देलहुँ? आँय, बाबू गेलै हमरा कहै लए, की भेल? जहिना हम दुख काटै छी ने, जहिना हमरा दिक्कत है, तहिना सबके दिक्कत है, सबके दुख देबै हम। आ अहाँके दुख होइया? कोन चीज के दुख होइया ये? केहन सुन्दर हमर महींस ये, दू दू टा गाय ये, आँय, आ छाने दूध सब आबै है, आ तैयो अहाँके दुख होइया? थोड़े के बात करू आँय? बुझियौ। खाली पेट में खैले से भऽ जाए है? आँय, खाली पेट में ठूसबे करबै, मुंह मोटे हुरबे करबै, लेकिन निकालबे कतऽ सेकंड कोटे सोचै छियै आँय? बुझा। शौचालय कर लेबै है, बनेने छी घर में? आहा, देखा देखा। आइ जे हम गेल छलियै, आइ जे हम गेल छलियै खेती बुझा। करब के दैया के दैया भैंसुर भऽ कऽ हमरा देख लेलक, कते लाज वाला बात है। खाली नीक निकुत खेत आ घर में अड़ अड़ जात धान बेच, लेकिन एगो घर में शौचालय नहीं बने तो हमरा सब दिन बेइज्जती हुआ पड़े है। आय मुंह झाँप के जाओ, घर के बैठ रहो खेत में, कथी चाहिए? लाज नहीं होय है? बुझहक, एहि बात ले यहाँ टेंशन में आबि कोई गेलहुँ। बात ला टेंशन नहीं लो। आय नैहर में हम कतौ नहीं जाए छलहुँ, सब कुछ के व्यवस्था हमरा घर में यऽ, लेकिन केहन चल किस्मत में बता गेल, केहन घर दुआर से नहीं जाए। बुझहक, हे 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 हे, रुसू ने, हे हे हे। देखू, अहाँ जे रुसि रहबै तऽ हम कोना रहबै, अहीं कहियौ तऽ? आँय, कोना रहू? हमरा रहे से मतलब आ अरे। जाके बाप जुड़े रहू। आँय, देखा कहू, बाबू साथे हम दिन राति काटू? आँय, केहन बात कहि दै छियै अहाँ तऽ। आँय, एहि छोट सन बात खातिर अहाँ रुसि रहलियै? ई एको बेर अहाँ पहिले कहलहुँ? आँय, ई छोट बात है? तऽ देखहक, छोट बात नहि है। आँय, अहाँके एते बड़का बात अहाँके छोट बात बुझाइया? बुझहक। अइयो घर में सबसे ज्यादा जरूरी अभी छै तऽ शौचालय छै। शौचालय सब कुछ से बेसी जरूरी ठीक छै। शौचालय छै। अहाँ टेंशन नहि लिअ। अरे, एखन के एखन शौचालय नहि बना देलहुँ तऽ फेर अहाँ हमरा कहब। चलू अहाँ अङ्गना, अङ्गना चलू। शौचालय ओते जल्दी? हाँ, अरे एहिमे सोचे वाला कोन बात छै? अरे, जहाँ सोच वहाँ शौचालय। अब क्या हुआ? 444 अखन तक न पूछे ला आयल हन, खाना खायब कि नहीं खायब से नहीं कही। न बेटा आयल हन, न पुतहु आयल हन। एहन कोबी के के कोरिया के हमरा की हैत? अखन तक न फुटल है कोबी, आ सब या घर पर आहे माहे करैत, आ भरि दिन हम कोरियाबैत रहू, अमाबै के माटि चढ़बै के या से, आ ककरो चाहके नहि छै, आ सब के घर पर रहैया अपन टीवी देखैत। बाप प्यार हुआबै हम आब कमेबे, एकरा हम फेंक दै छै खुरपी के, आ जाइ छै घर पर, देखै छै आ की कर रहल छै। नहि हम भाई ककरा बजलू तऽ फेर कथी लए? आ बेटो बुझैया भाई हम ई सुकुमार छी, से तो पता चलतै एकरा। हम एहन ने हम देखियौ पुतहुओ के कनि होइ छै ने, कनि चाइको दै छै, बादमे काम करै छै तऽ कनि भूखे मरै छै कि की होइ छै से नहि पूछै लए आयल हन। दिल्ली से मानो या से नहि खाइया, की करू नहि करू से नहि कही। कि माय माय, यौ अहाँ की कर रहल छी? की कर अंगना में किया गड्ढा खुनि रहल छियै? बुझहक, तऽ अङ्गनामे नहि खुनबै शौचालय तऽ कतऽ चोरीमे जाके खुनि दू? शौचालय? हाँ। अइले शौचालय बनाबै छियै? तऽ अहाँके की बुझायल? के दाई के दाई, ई बीच अंगना में शौचालय बुझो वो तो चूल्हा है। आय अइले बैठ के सब खाइ पीत रहै है के अइले अहाँ शौचालय खुने छी आइयो? बुझ। तब अइले हम केना के बैठबै? देखहक, अहाँके लाज लागैया? ये पर्दा लगा देने छियै, कैमरो से कोई देखते ही नहीं। आँय, ये बाहर में जाके देखियो गन, बाजार सब में जाके देखियो गन। अरे, घरे में शौचालय रहे तो उ सब की रहे नहीं है घर में? अरे, वो बात अलग, लेकिन तो अपना खुला डुला अंगना घर है ना। आय अही अगर बाबू और जी बाबूजी और रहते, हम केना के अंदर घुस जेबै? एते में पर्दा लागल छै कि बुझता, आ कहीं पर्दा उघेर गेलै तऽ लाज वाला बात तऽ छै। अरे, नहीं रहते कोई, हाथों गाड़ी अंगना में हम सब रहबे करै छियै आ बाबू रहबे करे है। आँय, बात करैया लिया खुनि देलहुँ आ पर्दा लगा लिया। आँय, आ लिया। जितिया की खैर कोई बात नहीं, लेकिन चोरी में जाए तो बढ़िए है। देखियो देखियो, हे अतऽ से की करबै, एना के धऽ देबै आ बैस जायब आराम से। ई लिया बाल्टीन में पानि या हे। अच्छा ल। भऽ जायत ना? हाँ। तऽ पानि छुकल आ बुझा गेल, पानि लऽ। केहन मन साहे हमरा हम बुझबे एतै बैसै छी। जा जा जा, जा, केहन बात करै छी? एतै जे बैसबै तऽ हम केना अंदर रहबै? आँय, अहाँ जब बाहर में लाज होइया। बुझक बुझक, एहिमे लाज करे के कोन बात है? अहाँके सामने हम नहि बैठ लिया, सकै छी। लिया। अरे अब नहि ने लाज हैत। नहि, अहाँ बाहर जा तब जाके हम बैठब। बुझक, अंगना में रहितियै तब ने कोई अयतै तऽ ओकरा हम रोकितहुँ। नहि नहि नहि, अहाँ बाहर जाउ। तऽ ठीक छै, अहाँ करू, हम बाहरे में बैसै छी। जाउ। जा। बाहर चलि जाउ। ठीक छै, ठीक छै। गेदाय गेदाय, अंगना में शौचालय खुनि देलकै। बुझू लाजो लगा डरो लगा के अंगना में कोई आबि नहि जाए। अखन कोई नहीं क्या गेदैया गेदैया। हाँ, बुझ तऽ आंगन में एना के बैसऽ पड़े है। अगर बढ़िया शौचालय रहतै कते नीक रहतै, गेट हम बंद कर लीती, कोनो चीज के डर नहीं। आ एहन पर्दा वाला शौचालय, खैर कोई बात नहीं। ते भूख लागल या से नहीं के कोई खेती में पूछे ले आने आले। बाप रे बाप, पेट में भाई के अरे तोरी के दखक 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 मन तो लागे के नोच दू। वाह। के दे, आ, ए, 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 गई मां, गई मां, अरे छोड़ ना, गई, बाबूजी, के दैया, के दैया। वाह। की भऽ गेलै हिनका, केना नोचै छथिन? ए, तो होइ छै। जाय हमरा तऽ फेर। के दैया, के दैया, की भऽ गेलै हिनका, केना ने करै छथिन? किया ने करबै हम? अगना में ने शौचालय बना जाइ छै। आइ की तऽ माँ करै छी से ई के झाड़ा फिरलक हन? आइ अरे बाप रे बाप। ओ कोई होतै, कोई होतै। घर में बैठ के हर चीज रहै छै, गोसाइ रहै छै। अरे शौचालय तऽ कोई बैठ गेल होतै, एहिमे हम की कर सकै छियै? एक हाथ में हम पाएंगे तबे। गेतैया गेतैया, बुढ़बा केहन बात करे सने कोने गेल है की? तुरंत में बीमारी पकड़ रहे, बनल रखवा दो ले जे केने। गेतैया के केहन केहन गारि पढ़े बुढ़बा। गारि किया दै छथिन, गारि किया दै छथिन? केहन छनि मोगिया जी का गारि दै छथिन अपने? तऽ गारि नहि देबै हम, ओकरा हम आरती देखेबै की है। अरे शौचालय छलै, ओहिमे कोई बैठ गेल तऽ एहिमे कोन बात छै, गारि किया दै छथिन? दियौ आ घर वाला के गारि में नहि बास कऽ दौ तऽ फेर कथी ले। गेतैया गेतैया, ई बुढ़बा केहन केहन बात बजै है के? केहन केहन बात, आपके नाम तोड़ि दौ तऽ फेर कथी। गेतैया गेतैया, नहि सोचना, नहि सोचना, शौचालय बनेने छलै यार। बाबूजी बाबूजी, नहीं सोचना। किया नहि तोड़बै हम? शौचालय बनेने छलै। अहाँ बेटा अपन सुख खोजै छी है, दोसर जाय कतौ नहि जाय कतौ। अरे तऽ कतौ हम कोनो मर्द पुरुष छियै? हिनका तऽ साइड में बनैती तू कहती के हिनका बनबै जी डब्बा लऽ कऽ चलि जेबै हम गाछी बिरछी में। चाही एकदम सफैयत में। ई सब होइ छै साइड में बनायल जाइ छै, ने महक लगतै ने किछो। तऽ अपना बेटा के कहथुन, हमरा कथी कहै छथिन? तऽ अहाँ ने समझैती छियै। हम तऽ कनिया मने छी, हम की कहियै? बाप रे, 2 मिनट ले अंगना से बाहर की जाइ छियै, एने हो हल्ला उठा दे है तऽ बुझा। अरे कथी ला क्या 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 खेलै अरे छी? कथी ला हमरा की कहै छियै? ये मार देखियौ देखियौ कनिया के बाप की केला। मरबै शौचालय के सबटा उजाड़ि पुजारि के देलकै ये। कते मेहनत से शौचालय बनेने से अहाँके बाप उजाड़ि पुजारि के फेंक देला। आँय, आ कनिके तऽ हाँ, हम बैठले छलियै, ओहिमे के अंदरे में छलियै, से उजाड़े पुजारे लगलै, लाजे उठि कऽ भगली हम। नहि भेलै तऽ क्लियर बुझा। आय बाबू कहाँ है? आहो बाबू। हाँ। तू किया उजाड़ि पुजारि देलक शौचालय की? तू उजाड़ि नहि देबऽ रे। हाय। घर में बच्चा जाइ छै। हाय। भाई कथी घर में? कतऽ जाइए तऽ वन में जाइए। तोरा गोसाइ सब छै, हर चीज छै, की करबा? अतऽ नहि खाय ले तऽ नहि किछो हेतै। तोरे दो दो खा ले तऽ खाय ले तो तोरा। हाय। केहन बात करै छा बाबू, केहन बात करै छा तू? तू केहन बात करै छै? फिर भी हमर सीधे कनिया काटि देबौ, जा, जाते बाजि ले तऽ। फिर भी कनिया हमर बाहर भीतर जाए है तऽ शरम लागे, बुझे नहि छै मर्द पुरुष सब रहे। अरे अपना सब मर्द पुरुष छियै तऽ अपन कतौ चलि जाइ छियै, बात बोन में कऽ लै छियै। आँय, लेकिन जे लेडीज वाला बात है बाबू नहि बुझै छै। तऽ साइड में ने बना देती रे, साइड में मारि जगह से फील्ड छै तऽ साइड में बना देती, हम तऽ किया रोकती तू तोरा? फिर भाई, बाप काल हुआ साइड में बनबे लगे। फेर गारि मारि देबौ, जादे बजत काटि देबौ। फिर बेसी बाजऽ ने हमरा। तू जादे नहि बाजऽ। सोझे गारि देबौ हम। तू ने गारि देबौ। की बुझै छाको? हाय। अथी बात छै। लड़ू कैला लड़ै छै, कैला अहाँ सब कैला लड़ै छियै? आँय, दुनू के दुनू लड़ नहि आके। देखै नहि छै केना बात बाजै छै, केना बात बाजै। ए, आब हम की करियै यौ, की करियै? आँय, कहाँ जइयै आब? शौचालय इएह बना के के दे हमर सब शौचालय। आँय? इएह के सरिया दै छियै, रुकू ना, रुकू ना। कपर सरियाब अहाँ, कपर सरियाब। अब कहि देलियै ने बाबू के, बाबू कनि फरकी पकड़ा मरबै। बाबू के की भऽ गेलै? की गेलै? ई बुढ़बा किया पड़ि रहलै? की भेलै? बाबू बुढ़बा के की भेलै? अब ये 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 जाइ छी तऽ आइए उठबी ना कथी भेलै बुढ़बा के हर क्या हटाओ ना ये हटबै ये बाबू जीती बाप ने है ये जीती बाप ने है हाँ। ये की भेलै देखियौ ना मर भाई। बाबू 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 हो बाप रे बाप बुढ़वा के की भऽ गेलै ठंडा में अगर जे मरि जेतै ई तऽ हमरा सब बड़ दुखे भऽ जायत दुखे भऽ जायत हमरा। बाबूजी बाबूजी पानि छिटिए के अब बाबू आओ बाबू देखे जा बाबू बाबूजी बाबूजी की भेलै हिनका बाबूजी की भऽ गेला बाबू बाबू बौराबा हो आओ बाबू हो रुक पानी पानि लाउ तऽ पानि लाउ तऽ अपने से लाउ तऽ उठि के देखै जा हमरा बाप के की भऽ गेलै बुझता की भऽ गेलै से ससुर के से नहि जान लाउ की तऽ भेलै छिटिया पा दियौ बाबू दौ सरका देबै दौ सरका की भऽ गेलै दौ सरका देबै देखियौ हमरा काटि पड़ि रहल है देखै छियै हो तोरी के दौ सरका देबै छोड़बै ने ओकरा देखलियै, जते हमरा बेटे गंजन करे ठरिया गोसाई के तकरा हम छोड़बै बाप रे बाप तकरा ये देवता है चढ़ालिए बाबू के देह पर वाह बुझहा ओकरा तऽ मतलब सीधे खा खा जबै देखियो छोड़बै नहि देखियो पूछिए अपने सरकार बकारा दियो बकारा दियो आय, हम ठरिया गोसाई है ठरिया गोसाई हाँ। ये साक्षात अपना घर के देवता है ये आय, बुझा की भऽ गेलै ठरिया गोसाई हमरा से की एहन गलती भऽ गेलै जे यहाँ जते तू गलती केली तते कोने केलकै आ, हम गलती केलियै कने ने गलती केली के दैया के दैया ई बुढ़वा के देह पर की की होइ छै ए, दे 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 देखियो एते तमसैयो नहि तमसैयो नहि अरे ए, जे केना गलती भेलै से चीज माफ निकालै कऽ दियौ को तऽ? कऽ दियौ अहाँ तू किया केले कथी? एहि बीच में लतिन के अथी बुझा ई सोचल है हाँ बुझा यौ सरकार यौ हमर कनिया बाद बन हम जाइ कहियो न से कहियो तो काय सोचल होइ छै ताहि के चलते हम अंगना में खुनि देलियै तऽ कन रहै दौ सरका देबै दौ सरका देबै निकाली गाड़ छोड़बै नहि एकरा ये की ये की हो गेलै ये हमरा की पता देखियौ अहाँ कथी से खुश रहबै अहाँ चीनी वाला लड़ू आनि दू बंद कर वो आवाज लारू देखबै छका रे गलती को के रे मोती चूर के लड्डू वाह 1 किलो हम चढ़ा देबै 1 किलो चढ़ा देबै अहाँ की कहै लए चाहै छी कहू ने हमरा आँय, एकरा मुन जल्दी मुनि दियै हां साफ कर नहीं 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 हम कतऽ जेबै तऽ है तऽ हमरा बाप के जान चलि जात जाओ नहि। देखै नहि छै सात जात देवता आयल है देह पर ये खुद पिला तऽ ये खुद पिला खुद पिला कपार घर में दुआ दौ सरका देबै दौ सरका देबै यौ सरकार हैया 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 हटबै छी हटबै छी हटबै छी एमे कैला हटेबा देखी ना लिया लिया ये ये तू नहि बुझाइ छी नहीं हम जो देवता पिता जे भगै छै तऽ ने सबटा घर के आगे ई बुढ़वा से नहीं गेल बुढ़वा के बेटो से नहीं गेल है मुने दे मुने दे गई तोरा बाप हम दौ सरका देबै दौ सरका देबै आ से देखी हबे बाबू के देवता पितर हरान करे है ना आ, परेशान करे है ना दैया के दैया हम कहाँ जेबै यार ये की भेलै बाबू के देखियो ने ये ये बाबू फेर बेहोश भऽ गेल फेर बेहोश भऽ गेलै हाँ चल देखियौ तऽ के दाइ के दाइ बुढ़ा के फेर की भेलै बाबू बाबूजी ये एना करू ना कन पानि दियौ पानि पानी छी हटो बाबू ये दाँती ले जा रही है दाँती दाँती ले ले जल्दी सन पानि दियौ ना बाबू बुझा बाबू गदैया के हम जाइत पर जेबो जाइत पर हाँ बुझा से कथी लए जेबहक नहाय लए जेबहक ओतै रहै छियै ओ ओतै रहै छ हाँ तऽ जा ना तऽ तू जा ना जाइत पर जेबह तऽ जा हम मुनि देलियै हवे शौचालय जे खुनने छलियै मुनि देलियै जा जाउ जा बाबू बाबू चिन्है छ हम के छिया चुनावा के लगबा हम तोहर बेटा ओ बेटा अच्छा आब चिन्ह गेल आब हे चलि गेलै देह पर से बाबू के देह पर देखियौ ने हमरा कहि देलकै तू हमर बेटा लगबे देखलियै लेकिन जब तोरा बाप के जन्म छी से बुझा केहन बात बाजि देलहुँ अब हमर शौचालय के की भेलै अब की होतै केना होतै कहाँ जेबै हम आय आबू तऽ बाबू सब पूछबै कथी तकर बाबू बाद से पूछबै की कहै छी हम बौआ! आँय। हमरा खून पी गेलो, बघा लागै छौ हमरा। बघा लागै छ? हाँ। बाप रे। तऽ बेटा के चला खून ना पी तऽ चौक पर चला ना, डॉक्टर के कहबै एक बोतल खून चढ़ा देता। आँय, चल बा, चल। अयो खून चढ़बै ला पैसा यो आय। अइ तऽ की करबै, नहि है तैयो उधारिये जाइ छै, चढ़ा दै छियै बाबू के। ए, दूध सब बिकेतै ना तकर बाद दूध वाली सब पाइ देतै तऽ हम दऽ देबै ओकरा। गे दैया गे दैया, आ तऽ हमरा क्लियर नहि भेलै, पेट से दुखा रहल, हम की करू नहि करू हमरा कुछो नहि बुझाया। ई मनसा के सब काज करे ला है पैसा, लेकिन शौचालय एगो ढंग के घर में बनेते तैला पैसा नहीं, बजर कसो नहीं के तैला पैसा नहीं के। आँय, गे दाई गे दाई, हम कहाँ जाओ, की करू नहीं करू। गे दाइ, गैस कते महंगा भऽ गेलै हन, 500 रुपया लऽ कऽ गेलियै से पते नहि चललै कि ये चोरापट्टी वाली कनिया। बहिन की भेल एहि ठंडा के मौसम में एहि बैग तक लऽ कऽ कतऽ चलल जाइ छी? नैहर जा रहल छी हम। की कहने हिनका, नैहर हम जा रहल छी अपन। आँय? नैहर जा बड़ रहल दुख के बात है, की कहिए बहिन, हम की कहिए। किया बौआ मारलक कुरलक हन? मारते किया, तऽ घर बदल खसक अपने हम उठा देबै हम। तहन किया जाइ छी? किया जाइ छी, हमरा शौचालय के बड़ दिकदारी, बड़ दिकदारी है। बाहर भीतर गेलो चोरी चाचर में चारों तरफ मर्दावा सब रहे है, चारों तरफ लोग बेद रहे है। से कहू तऽ तऽ छैहे कि केना कऽ हम बैठबै, कतऽ बैठबै, लाज नहि होइ है? गाल छलो भाई सब देख लेला हम। गदा गदा, ई कते तऽ लाज वाला कते बात शरम है। के बात छै, लेकिन कहै छै ने आदमी। कहलहुँ कि किया ने बौआ के कहै छियै शौचालय बनवा लै लए? सबके कह के थाकि गेलियै, बुढ़बो के मनसो के, आ मनसो यहाँ तक कि अंगना में शौचालय खून के पर्दा लगा देलकै आ से ओकर बाप बंद करवा देलकै। बुझियौ, बुढ़वा बंद करवा देलकै, लेकिन ई नहि कि नव नवेली हमर पुतहु यऽ से नहि। आ एना जे जाइ छै आ ससुर भैंसुर देखै छै। हाँ। कते शरम के बात छै, बुझियौ तऽ। ताहि दुआरे कहलियै ग, आब जब तक शौचालय नहि बनेतै तब तक अपन नैहर से घुरि के वापस हम ओतऽ नहि एबै तऽ नहि एबै। तऽ नैहर कैला जा रहली हन आब एनामे? शौचालय नहि छै ना, हमरा बड़ दिक्कत होइया, पेट हरदम दुखाइत रहै, क्लियर नहि होइया से। सुनू ने, शौचालय जे अहाँ आब तऽ देखै छियै कते लोन तोन मिलै छै। बौआके एखन हाथ पर पाइ नहि यऽ तऽ लोन उठा लिअ आ लोन से जे छै कहियो ईंटा बालू गिरा कऽ शौचालय बना लेतै आ अपन महीने महीने किस्त सधाबैत रहब। आब कोन आब ई कहै छै, आब तऽ दै छै गाँव गाँव लोन आर मिलै छै। अखनो के तौरमे एते दिक्कत काटतै आदमी? के तऽ गेल लोन? हाँ। आ लोन में कते पैसा मिलै छै से हम शौचालय बना लेबै? ई लोन जे छै गाँव घरमे 10 गोराके ग्रुप होइ छै। हाँ। अहाँके जे 30,000 40,000 से स्टार्ट होइ छै, 50,000 दै छै आ 50,000 मे तऽ अहाँके आराम से जे छै शौचालय बनि जायत। 50,000 में तऽ हम पकिया शौचालय बना लेबै। हाँ। अथी वाला आ ईंटा वाला। हाँ तऽ ये बहिन तऽ हे, जब एहन बात एते बात जनै छथिन तऽ हमरो फॉर्म तॉर्म भरबा के ग्रुप दिया देथिन ने इएह लोन। देखियौ, हमरा याद आबि गेल, कहलहुँ की कि हमरा जे छै एकटा आदमीके कमिए छलै आ कहलकै छल सर की जे जुटा दै लए, तऽ अच्छा। अहाँ जुड़ि जाउ ने। हाँ, तऽ एहिमे देर कोन बात के? अच्छा, कई दिन पैसा मिल जाए लोन वाला? बस अहाँ जे छै आधार कार्ड के फोटो कॉपी करा के दऽ देबै आ हाँ। खाता के कऽ के दऽ देबै। हाँ। आ ओ दुनू हमरा दऽ देब, हम जमा कऽ देबै। 2 दिन के अंदर जे छै अहाँके पैसा खाता पर आबि जायत, छोड़ा के अहाँ सब चीज करवा लिअ। 2 दिन में? 2 दिन। तब तऽ ई लोन हम उठेबै आ उठा कऽ आ पर्दा पुर्दी वाला नहि, पकिया वाला शौचालय बनेबै, पकिया वाला। मनसा के कहबै ईंटा गिराओ और पक्का वाला शौचालय बनाओ। 1231, 1232, 1233, 1234, 1235, 1236, 1237, 1208। आय। एक ईटा बाकी छौ जोड़ै ले। एक ईटा? हाँ। तऽ बाबू एते ईटा बचे जेतऽ? तऽ ओहि पर एल्बेस्टर दिया दियौ। हाँ तऽ दिएबाक नहि। तऽ बचि गेलै तऽ दोसर काममे लगा देबै। सही बात कहलक, एते बचि गेलै तऽ दोसर काम कऽ लैके है कन। हाँ। के? तऽ बढ़िया ने भेलै, बचि गेलै तऽ। कहलिया बाबू। हाँ। आइ देखक हमरा कनिया के कते दिमाग छलै। आइ ग्रुप लोन लेलकै तकर बाद ने उएह पाइ के शौचालय एगो पकिया बना देलियै। एहिमे की दिमाग छै तब ने भेलै, दिमाग से हर चीज होइ छै। घर के इज्जत घर में बचि जायत सएह ठीक रहै के चाही। आँय, आब देखक बाहरी भीतर जाइ छलै, आब कतऽ कहाँ मर्द पुरुष सब रहै छलै, लजिया लागै छलै हमरा कनिया के। से तऽ ककरो लगतै लजिया। तऽ चल बाबू, एल्बेस्टर चढ़ा दै छियै बाथरूम पर आ ओपनिंग कऽ दै छियै ओहिके। हाँ, हाँ। के चला चला चल चला। अरे बहिन गेलै शौचालय, माथा ने धोना पड़तै हो, माथा ने धोना पड़तै हो। केकरो खेती में नहीं जेबै गरीबक सुना नहीं पड़तै हो। केकरो खेती में नहीं जेबै गरीबक सुना नहीं पड़तै हो। ये नचनाइ गेनाइ छोड़ू। तऽ की आ करू? कहलहुँ की शौचालय बनि गेल है कर हँ, बनि गेल। बनि के तैयार छै पूरा। पूरा तैयार छै। हाँ। अरे बिहार खुशी में तो नाच रहल छली हम। अरे ओकरा आ, ओतबे ने ओतबे ने ओतबे ने बाबू की कहलकै से पता ये? कहलकै कि जो अपना कन्या के बजेने या। अच्छा। उहे उद्घाटन करते। हम उद्घाटन करबै? हाँ। हम उद्घाटन करबै शौचालय अपना के? हाथ से उद्घाटन पहले करबै, फीता काटबै। गेदा गेदा, अहाँ किया नहीं कटबै? किया के ग्रुप में सब पैसा उठा के हम ही ना देली अहाँ क्या? हमरे पैसा से न बनल है, त्या दुआरे चलू ना तऽ गेल कोन। चलू ना, जल्दी चल, जल्दी जल्दी जल्दी। सब दिन कहै छला पुतहु शौचालय दो, एहन ने बना देले शौचालय से सब दिन के लेके के कतौ नहि जाय पड़तै ओकरा। आबि गेलियै, आबि गेलियै बाबू, की भेल? आबि गेलियै। आउ आउ आउ। गई में देखै गई छियै कते नीक से सजेने बजेने है केतैया केतैया। अरे कते पहिला सुन्दर पहिला लागै छै। पहिला पहिला बेर उद्घाटन करबै तऽ कोनो ओना कऽ देबै? आँय, अरे फूल माला नहि टांगल रहतै तऽ सोहे खराब भऽ जेतै। सही बात कहै छी। चलिए, जे करबाक या करू। सही। हाँ। करी बाबूजी, लऽ, हाथ पकड़ि लै छी। हाथ दऽ। जा लगबै छियै। रुकू ना पहिले, ये रुकू ना पहिले। पूजा पाठ नहि हेतै? विध करतै अपन। हँ, विध कऽ लिअ। सबके टीठ मुठ नचल गुचल उतारबै ना, सबके अड़ोसिया पड़ोसिया के डीठ मुठ नजर गुजर सबटा पीछे जो। हाँ। हाँ। नीक कहै छियै, बढ़िआँ कहै छी ई बात। आ हमरा घर के अंगना के हंसनी खेली हमर घर वाला के आ गया, लिया। आली, हमहूँ छीट दियै? हाँ हाँ, छेड़ दियो। आली, जय हो, जय हो शौचालय देवता, जय हो। छेड़ दे। जय हो शौचालय देवता। जय हो। जय धारी। हाँ, आशीर्वाद देथु जुग जुग जी हो, सब दिन जइहो। कतऽ जेतै? लैट्रिन। हमरा शौचालय धार दे, धार दे शौचालय। बाबू। हाँ। कियाकि हमरा हमरो आशीर्वाद दे तू। जुग जुग दी है, निके जेते सब ई दिन शौचालय चले। धारे। हाँ हाँ बाबू, धारे के बात कहै छी, हमरा तो अखनो ओ दिन याद ये। गे दाय गे दाय, हम खेती में गेल रही आ भैंसुर हमरा पीछे से देख लेला, धा धा क के उठा के भगा देला रे, मारला हमरा ढेपा लको। अखनो ओ दिन हमरा याद ये। सुतलो सुतलो जे रहै छी तो सपना में लगैत रहे ढेपा लक रे मारि रहल ये हमरा। अरे सुनू, अरे खुशी के दिन छै, हंसू बाजू, अना नहि कानू खीजू आ नहि मन मन हुआ के राखू। सही बात ये। हाँ। अब तो हमरा अपन शौचालय भऽ गेलै। हाँ, आब आब- केकरा से डर? आब केकरो ढेपा के कोनो डर नहीं। कहलहुँ तीनू आदमी में से ककरो लागल छै तऽ जाओ, फ्रेश हो जाओ। हमरा लागल ये। तोरा लागल छा? हाँ। तऽ ठीक छै बाबू, तू यहाँ जा, जा देखा के झरझरा के फरफरा के तरतरा के जेना हो या तना चेक कऽ के देखा, अगर कतौ लीक करे हाँ। तऽ हमरा कहिया। ठीक फट सिन हम जाके मिस्त्री के हम कहि देबै ई बात। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए अखनो भी अपना समाज के सबसे बड़ा ई कुरीति छै। कोनो भी गांव में जखने अहाँ प्रवेश करबै कि गांव के प्रवेश द्वार पर लिखल रहबाक चाही स्वागतम welcome, लेकिन ओहि के जगह पर में अहाँ के नामो नहि लै लए चाहै छी, दोसरे चीज, दोसरे चीज सब देखऽ के मिलत। लेकिन ई गलत बात छै। ई सब कतऽसँ अबै छै? गाँवे घरके लोक सब जाइ छै। यौ सरकार, एगो कहावत छै गाँव घरमे कि मुँह कान सुंडी चालि छुछुंडी, से वाला बात एतऽ भऽ गेलै। अहाँके पहिरै लए खाइ लए रोज मुर्गा मीट सब खाइ लए पाइ यऽ, अहाँके पहिरै लए नीक नीक वस्त्र यऽ, लेकिन घरमे एगो शौचालय बनेबै ताहि लए नहि यऽ। अपन घरके स्त्री सब, अपन घरके जर जनाना सब जाइ छथि, सड़क परमे बैसै छथि, गाड़ीके तेज रोशनी पड़ै छै आओर केहन केना केना हुनका कोन कोन मुसीबतके सामना करऽ पड़ै छै। दिन देखार गाछी बिरछी खेत पथारमे जाइ छथिन, चारू बीस चारू तरफ आदमी सब भरल रहै छै। ओतऽ भैंसुर छै, ओतऽ ससुर छै, फलम्मा छै, चिलम्मा छै, आ ओतऽ नुका नुका कऽ नुका नुका कऽ हुनका केना मतलब शौचालय जाइ छथिन आओर कतेक मतलब मुसीबतके सामना करऽ पड़ै छै। दर्शक बंधु, बहुत बड़ा ई अखना अखन अपन समाजके कुरीति यऽ जकरा दूर करनाइ बहुत जरूरी यऽ। अहाँके किछु होय लेकिन घरमे अहाँ एगो शौचालय जरूर बनाउ। जरूरी नहि छै कि अहाँके लाख 2 लाख 4 लाख 5 लाख रुपया रहत तखने जाकऽ शौचालय बनत। अगर नहि ज्यादा पाइ यऽ तऽ कमसँ कम अपना घरके आरी बारी झाड़ीमे जे यऽ से एगो खद्दो खुना कऽ छोटो मोट एगो घेर कऽ कमसँ कम बना लिअ ताकि अपन घरके इज्जत घरेमे रहै। आओर बाहर बहु बेटी सब जाइ छै, ई बात बढ़िआँ नहि यऽ। हम चाहलहुँ कि ई चीज अखन हमरा सबके अपना गाँव घरमे देखऽके मिलल हन आओर चाहलहुँ कि एहिपर मे वीडियो बनाबी ताकि अहाँ सब अगर एते आदमी देखै छी ओहिमे 2 4 10 गो अगर अमल कऽ लेब तऽ जे कल्याणे भऽ जेतै, सब देखा देखी बनबऽ लगतै। बहुत सारा लोक कहथिन सरकार तऽ आब देबे करै छै, हर घरमे शौचालय छै, लेकिन अखनो अपना गाँव घरके लोक सरकार जे शौचालय देलकै, जे शौचालय बना कऽ देलकै, ओहिमे अहाँके ईंटा छोड़ा कऽ कलके चबूतरा बना लेलखिन हन। बहुत सारा आदमी तऽ बकरी बान्हि देलखिन हन, बहुत सारा आदमी गोरहा गोइठा ओहिमे रखै छथिन, लेकिन ई सब गलत बात यऽ। जहाँ सोच वहाँ शौचालय, हर घरमे एगो शौचालय राखू, शौचालय रखलाके बादे अपना बेटाके बियाह शादी करू। दर्शक बंधु, हमर सबके वीडियो केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब, और एहि तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन पर अहाँके सब्सक्राइब करब, और हमर सबके जे फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा ओकरा अपने सब फॉलो करब। हमर सबके एक न्यू चैनल खुलल हन फोफी ब्लॉग, फोफी जी के फोफी ब्लॉग चैनल छै। एहि चैनल के लिंक अपने सबके एकर डिस्क्रिप्शन में मिलत, अपने सब क्लिक कऽ कऽ ओहि पर में जायब, ओकरा सब्सक्राइब कऽ लेब। हमसब पूरा दिन में केना केना वीडियो बनबै छियै ओहि ब्लॉग पर में अहाँके देखऽ मिलत। फोफी ब्लॉग, फोफी ब्लॉग चैनल के अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।